हमरा घर में आइ भात बनले हन। सबसे पहले हम एक कटोरा भात खा लै छै, ओहिके बाद ही केकरो कहबै खा ला। बाप रे, भात बनै से बुझाइ छै जेना कि हमरा घर में आइ कोनो पबनिए तिहार है। 6 महीना से ऊपर भऽ जाइ छै भात खेला। हम अपना नैहरा रहै छलियै तऽ कि सब दिन भात खाइ छलियै। हियाँ जहिया से तहिया से नसीब नहि होइए। की करू, मन तऽ करै छै पूरा खा जाउ, लेकिन नहि, रहऽ देबै कनि। सबसे पहिले ई करै छै जे हमरा से खा कऽ बचतै ने तब केकरो देबै। नहि, पहिले कनिका खाइए लै छै, 2 बेर 3 बेर कऽ खाइ, एके बेर नहि खेबै। देखै छियै आइ तऽ भरि मतलब भात खेबै हम। आइ दालि तरकारी कुछो नहि छुबै, खाली भाते खेबै। बाप रे, कोई आ नहि कही जाए जा, भाते नहि छै गे माय गे, तरकारी नहि छै। की करियै आब हम? इहे खैने होतै ई सब भात खा खा। देखै छियै पलैस गेलै, सुति रहलै केना। 6 महीना से ऊपर हमरा भात खाला भऽ गेल छलै। आइ हम भात बनेलियै कि भात खेबै से देखी केना खा कऽ सब सुति रहलै। कनियो तऽ हमरा लए रहै दितै। नहि जानी केहन भऽ गेलै टटीबा सारा धुआ हमरा नसीब में। या यौ, सब भात खा कऽ सुतैले हा सारा धुआ टटीबा। कहाँ के अहाँके कनिको लाज शरम नहि भेल? की होलो? कथी लाते चिल्लाइ छै? हाँ, चिल्लाइ छै कहाँ दुन। केना केना के हम चार्ज एते दिन पर रखने छलियै, आइ भात बनेलियै आ से सब भात अहाँ केना खा गेलियै या? की भऽ गेलै? कमाइ छियै हम तऽ खेतै के हैं? के कहतै? तू कहला हमरा नींद तोड़ लगे। अहाँ कमाइ छी तऽ खाली अहाँ खबै। तऽ सुतल छलै तऽ तू कहला हमरा उठा देली? हाँ, तहिया से हम एकरा घर मिले तहिया से हमरा भात नहि नसीब में होइया। चल हट यहाँ से, हमरा सुते दे, उठ। कल अहाँ भात खा गेलियै? भूख लागल छलै, खा लेलियै। की भऽ गेलै? खा लेलियै तऽ कनिको तऽ हमरा लए रहै देतियै। केकरा लए रहै देतियै? आ हम नहि खैतियै रह? पहिले हम खेबै, हमर पेट भरतै तब ने तू खेबही। केना अहाँ ओते भात खा गेला? अहाँके तनिए नहि माया लागल? माया कोनो बात के यार, भूख के आज सामने में माया हो कुछ नहीं। चल हट, हमरा सुते दे, जाओ यहाँ से। केना हमरा नसीब में भऽ गेल। एक तऽ दारू तारू पी कऽ अबैया तऽ उल्टल रहैया, आ जो भी कुछ खाना ना बनबै छी खाय तक के हमरा नसीब में नहीं होइत दैया। मैं कुछ भी पीता हूँ, मैं अपना बाप का पीता हूँ। मैं तेरा कमाई नहीं पीता हूँ, न तेरा बाप का कमाई पीता हूँ। सबटा बोल हमर ना। गहना गुड़िया सब बेच कऽ पी गेलियै। कहाँ दूर बाप के पियै छियै? अरे नहि। गाना गुड़िया के कर चले, सब हमरे छले न गे, हम ही न देन चले, हमरे न एगो देन चले कान तोरा में के बाप एगो ने। नाक में के कुछो नहीं आवे, सब अहाँ बेच कऽ पीने जाइ छियै। केना कहाँ दिन कटतै, केना करै, सब देख कुछ तू नहीं समझ हमरा से आबैया। मुँह नहीं लगो, नहीं तो कह दिलियो। हाँ, बजा बात भऽ जेतो फेर, हमरा से तू मुँह नहीं लगो। चुपचाप हमरा आराम कर दे आ दादा इरिंग बिरिंग नहीं कर। कथी रिंग बिरिंग नहीं करतै? अहाँ पियल छोड़बै कि नहीं छोड़बै? हम पीबै चाहे कुछो करबै, तो से कोन मतलब है? अरे पिए पिए के लिए जीना जरूरी है, जिए के लिए पीना जरूरी है। पीबै नहीं तो जीबै केना? तऽ जीबै केना तऽ कमाइ छियै कुछो ना, जे है घर में सब बेच कऽ पीने जाइ छियै। कमाई नहीं छे तो तोरा के इतने सिंघार पेटार दे? तू हमरा से तू मुंह लगाबे छे? हमरा से तू मुंह लगेबे? आह, मैं गे, छोड़ नहीं हो। आह, के माँ है, के माँ छोड़ नहीं यो। के माँ है, के माँ है। यो नहीं, इसको हवा पूछेगा के माँ क्या है। के माँ है, के माँ है। मुंह लगेबे? हाँ, हमरा से मुंह लगेबे? एक बार जब बोल दिलियो कि अपना कमाई का पीता हूँ, मैं अपना बाप का पीता हूँ, तो काहे डिस्टर्ब कर दिए? सोया रहता हूँ तो उठाने के लिए चली जाती डिस्टर्ब करने के लिए। साले मूड खराब कर दिया। फिर जा रहा हूँ मैं चौक पे पीने के लिए। अरे, ये तो मैं आ रहा हूँ पी करके। नहीं जानी हे भगवान, हम केहन करम कैली से एहन घर हमरा बियाह करा दिल। दाइ दाइ छगै। अरे बा दाइ। बाबू। की भेल तोरा? गोर लागै छियै। गै, कोना खीजा कथी ले छै? नहीं कुछ बाबू। आई रौ बा, देखै छै पूरा देह लथायल है गे। की भेलौ गे? बाबू, बाबू। गे, कथी भेलौ? बाज न गे। ओ केहन घर हमरा बियाह करा देला बाबू। नमहर मारलक हन आय? ओ बाबू, बाबू। बाप रे बाप। तोड़ि देबै। कहाँ गेलौ गे? नहीं जाने छे बाबू कहाँ गेले हन से। ये अपना बेटी के बुझाया गला में ढोल बांध देली। अखनी जे यहाँ के सामने में देखली जे हमरा बेटी के मारने पीटने है, ते पछुआर में कते मारत पीटैत होत। बता ना के कहाँ गेलै? नहीं जाने छे बाबू कहाँ गेलै। फेर गेलो तऽ दारू तारू पिए कहाँ जतै। सबटा तू जेवर देने छलू सबटा बेच के पी गेलै बाबू। बाप कोनो रे बाप। सामान घर में रहे दै छै, छिपा लोटा सब ओ थरिया। गहना जेवर खातिर हमरा कते कर्जा बियाम भेल से नहीं जान, ओ सबटा बेच देलकौ। सब बेच देलकै, जते थरिया लोटा देने छलू सब बेच देलकै बाबू। हमर बेटी के जिंदगी बहुत खराब भ गेल। एकरा से बियाह केली, हमर बेटी के जिंदगी चौपट भ गेल। बकरी उकरी देने छलू सब बेच देलकै आ सब पी गेलै बाबू। आब की कहै छै हमरा तू? आँय, पहिले पहिले ओकरा आबे दीही तब ओकरा हम बुझाबै छियै। 4 4 5 5 दिन भूखल रह जाइ छी आ खाना नहीं मिलैया घर में। अपना भर से तो बेटी जे जे छै जे my बाप जे नीके घर में शादी विवाह करे है बेटा बेटी के, अब एहने कुपातर भ गेलै तब हम की करियै? मेटा दियै जे हम तऽ आयल छलहुँ किछु सनेस लऽ कऽ। माय कहलकै तोहर की कनी बेटी के जाकऽ भेंट कऽ अबियौ जे कते दिन भऽ गेलै कते दिन नहि। मंगला कतऽ गेलै यौ? कब एलियौ? मंगला के घर इएह है। हाँ, की है सरकार? कहाँ गेलखिन अपने? नहीं छथिन, अहिन के छथिन? हम लाला जी छी। की काम है? हे की काम नहीं है यो। 50,000 रुपया लेलक, कै साल भऽ गेलै अखन तक नहीं चुकेलक। गे कथी ला 50,000 रुपया हिनका लेलही? हमरा नहीं पता छै, लेकिन बाबू कहाँ घर में को बेरा कहलखिन कि हम पैसा लेने छियै 50,000 रुपया। हे चुपू अहाँ सब, पहिले घर खाली करू अहाँ सब। अखन तक हमरा ब्याजो तक नहीं चुकेलक। ई की कहै छथिन अहाँ घर खाली कर यौ हम लाला घर जी। पर कब्जा करब आइ से। नहीं। चलू खाली करू एतऽ से। अरे लेने हथिन तऽ अहाँ के दऽ देतै। दऽ देतै? कहिया दऽ देतै यौ? आइ काल्हि आइ काल्हि करते है, अखन तक ना हमरा कर्जा देलक। कतऽ गेल? ये कथी ला लेने रही हमरा कर्जा? कुछो नहीं पता छै बाबू कहिया लेलखिन कैला लेलखिन से। ओ हमरा कहलक कनिया के मन खराब है आ कहलक पाइ दिया पाइ दिया, पाइ देलियै हम, अखन तक ना हमरा देलक। कतऽ गेल से? बाबू हमरा कुछो नहीं पता छै। आ कतऽ गेल? नहीं छथिन घर, हमरा नहीं पता कहाँ गेल। चलू खाली करू एतऽ से अखन। नहीं, बाबू कुछ अखन के अखन खाली करू। यौ लाला जी, कथी ला गरीब आदमी के तंग कऽ रहलियै हन? हे गरीब है तऽ गरीब की यौ? एक दिन होय 2 दिन होय कि सब दिन होय गरीब? एक तऽ देखै छियै जे हमरा गला में फांस लगा लगा लेलहुँ अपने आप, जे एहन घर में अपन बेटी के बियाह देलियै। आय नहीं जानी आइ बाबू। देख रहल छियै कि हमर दामाद कते बदमाश है जे 4 चोरी के 4 मारि मारे हमरा बेटी के। कोन चलू जनम खाली के करू बदला अखन। लै छथिन भगवान। हम नहीं कुछ जाने छी अखन, हमरा अखन के अखन खाली करू घर। नहीं तऽ अखनी नहीं है, जखनी एथिन ने तखनी आके बतियाब। अखन है ना यौ, ओकर परिवार है ना। मंगला बाबू अहाँ छथि के यौ? छियै? नहीं। मंगला बाबू। हाँ, की कहाँ कहै गेला मंगला बाबू? अरे कहाँ छथिन अंगना में? गेला कतऽ से कहू ना। ई के छथिन हिनका से पूछियो ना। यौ अरे, सरकार। हम के छियै? हमर किराना दुकान में 6 महीना से उ राशन खा कऽ आ बैसल अछि, एगो रुपैआ नहि देलक है। से किया नहि देलक है से पूछलियै है। आइ हम पाइ लऽ कऽ जेबै। की भेल भाई साहब, अहाँ ओकर रखने है? अरे राशन कुएलियै तेकर पाइ रहै यौ, 6 महीना से खेलक है भरि पेट दुनू प्राणी, एखन तक एको टका नहि देलक। हे हमरो नहि देलक, अहाँ सब केना दऽ दै छियै? हम तऽ अपने फँसि गेलहुँ। आइ केना नहि देता से देख लै छियनि, घर से बेदखल कऽ देबनि आइ। ए, हम की एना नहि सुनि चलू रहल खाली करू अखन। अखन खाली करू। अहाँ सब जाउ, हटू हटू ने। चलू खाली करू। हटू, ए, चलू। लालाजी। नहि नहि कोनो लालाजी नहि। चलू घर खाली करू, खाली करू। घर खाली करू, घर खाली करू, किछु नहि देखब। यौ अहाँ के नहि। घर धारी पकड़ै छी सरकार। कोनो घर दारी नहि हमरा पकड़ै छै। बेटी के घर नहि, खाली खाली करू। नहि करियौ। हमरा मुँह में आबै छै की 6 6 महीना अहाँके खुएलाके बाद अहाँके पैर दाढ़ी कतऽ गेला मंगला जी? आबऽ दियौ तब तक एहि घर से सब आदमी निकलू। यौ चलू निकलो। नहीं। यौ नहि निकलू। यौ सुनू ना यौ नहि, सर जी। निकल। है लिअ। या सेठ जी कोनो सेठ जी नहीं आइ हम बिना पाई लेने नहीं जायब आ जो पाई नहीं देब तो अपने सब एहि घर से निकलू एहि घर के दखल हम करब हाँ कोनो हम नहीं सुनब ये दा ये की भऽ रहल हन घर में की करिए बाबू कोई गहना के जेवर नहीं छै सब हिनका सबके दऽ देतियै र कर्जा सधा अपना हम अपना देतियै। बाबू के कहाँ फंसा हमरा पास देली तऽ जहन कुछो नहि में छै बाबू ई कर्जा भी हम लऽ लऽ के जे हमरा बेटी के अबैया ठोठी दबाबे कतौ एना भऽ के नहीं नहि मानब रहत हमर बुझलहुँ, रुकू कहियो न रुक पूरा जाए घर कोनो नहीं रुकै के काज छै लिअ ये लिअ ये लाला खाली करू नहीं खाली करू लिअ ये रुकिया नहीं है सरकार ये चलू खाली रुकू करू कथी के रुकू कई बात के रुकू सब दिन हम रुकै छी अखन तक हमरा ओते सामने दिन से में हमरा रोकने छी कते दिन से बाबू हम मेहनत कऽ कऽ हिनका पैसा सधा देबनि जते पैसा होइ छै से मेहनत क के पैसा सधा देबन 6 महीना से जे खेलखिन से एक टका सधायल नहीं पार लगलन है आब ई दू मिनट में पाई दऽ देथिन हमरा नहीं अहाँके पता घर वाला के रहै कि चुकेला ने कर्जा पार छै। लगल अहाँ कतऽ से देबै ये? हम कहीं से काम कऽ कऽ सधा देबनि हिनका सबके कर्जा नहीं नहीं अहाँ सब घर रुपये नहीं नहीं सधत। खाली करेथिन बाबू आओ तब तक सब बैसू जब तक बाबू पाई नहीं घर देता खाली तब भऽ जेतै तक तऽ हम कहाँ छोड़बन नहीं जेबै? हम हाँ चलू निकलू ओतऽ से जाओ जतऽ जबाके हुआ जाओ ई घर हमर भेला अपन सामान लऽ जाए हे इहो बचल है इहो सब लऽ जाओ लऽ जाओ हे आइए ओ मरे राजा पीले पीले ओ मरे आइए देखियो ए, ममला। इहो पी ले तू हमर कर्जा कहिया देबी रे ए कौन कर्जा कौन पैसा है रे ओहि दिना जे लेने छलही ए तोरा पैसा याद नहि हौ कौन पैसा बाबूजी गोर लगै छी है हट के रहूं हट के रहूं कुपातर आके तो शर्म विचार चल नहीं है चल बाहर निकल घर से घर से निकलू चल निकल। राशन जे खेलिए से पाई 6 महीना भऽ गेल राशन वाला पाई देलिए ई सामान सब के निकालक ई सामान सब हम के निकालक फेकलहुँ हेँ, हाँ। किया हमर सामान हमरा घर से निकालिए ए, माँ लाठी सब फुरियाठ के मारिए देबो ऋण खाइ ले हमर फेल सामान सब किया देबहक नहि निकालिए ए ए, चल निकल घर से किया घर से ए लाला जी ए, पाई लेने छी पाई लेब पाइ। हमरा से की बुझलिए हमर पाइ घर के साथ और कुछ पाइ लाउ ताहिके बाद घर ए, में घुसो पाई लेब हमर सामान किया फेर हमरा सब ए, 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 छोड़ा। बाबू ए, ए, तो ए, पाइ लाला नहि जी देबह। यौ लाला जी छोड़ दियौ ने यौ नशा छोड़ा दे हे नशा छोड़ा दे नशा छोड़ा दे हे सुनू की कहू दुनू आदमी के पाइ अछि हाँ आब करू जे मंगला के घरवाली के लऽ जाइ छी आ भरना लगा दे चलू लऽ के नहीं हम अहाँके बाते नहि बुझब चलू चलू बिना भरने नहीं बड्ड नीक कर रहल छी। नहीं नहीं चल जल्दी हटू हटू चल लाला जी चल बाप रे बाप रैया का सामने में हम की देख रहल छी दैबा हो दैबा या अपन बेटी के ई की देखली आँख के सामने कते मन में हमर मान लऽ के आयल छली कि बेटी के संगे सुख दुख बतिया आ से कर्जा बियाम वाला धमाक धमाक घर में पहुंच गेलै आ बर्तन बासन के फेंक के हमरा बेटी के घींच के लऽ गेलै सब एहि पियकरा के कारण भेलै सब पियकरा के कारण ताहि दुआरे कहै सब्सक्राइब बाबू अहाँ सबके कि नशा बहुत खराब चीज है इंसान के बर्बाद कऽ दै है बुझलहुँ कि नहि यदि अहाँ जिन्दगीके शुरुआत करै लए चाहै छी जिन्दगीके नीक जकाँ बसाबऽ लए चाहै छी तऽ नशा अच्छा चीज नहि छै एकरा सेवन नहि करू बुझलहुँ कि नहि नहि तऽ अहिना होतै जेना हमरा बेटी संगे भेलै हँ। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।